पंखा खराब भऽ गेलै। पढ़नाइ लिखनाइ छोड़ि कऽ ई बकललहा भरि दिन इएह सब करै पर रहै छै। गे मैं, पंखा खराब भऽ गेलै, लाइन में लगबै छियै ने तऽ पंखी नहि नचै है। पढ़ाइ लिखै के नहि छौ? फोन एलो, फोन एलो, देखने गे। दाइ के फोन अयलै। दाइ के। हेलो। माय, गोर लगै छियौ। खुश रह बाबू, बढ़िआँ छी ने? ठीक छी, तो केहन छै? हम सब बढ़िआँ छियौ। समधी समधिनी बढ़िआँ छथिन ने? हाँ गे, बड़ नीक छै। आइयो के दिन याद नहि रहै छौ तोरा सबके? भैया के पठा दीथी ना। ओहो। सुन ने। दीदी, दीदी, हम आबियौ? ए अबियौ हम गे? हेलो। हाँ हाँ, हम बजै छियौ ढोलबा, ढोलबा। भैया हो, आबा ना। ए हमरा ला कथी बनेला हन जे एबो? की खेबा तू? सुना ना। हाँ। भरदुतिया के दिन तोरा सबके ख्याल नहीं रहे छो? हाँ, आज जो नहीं छो कि कोनो बहिन अपना भाई के हाथ पूजने बिना और दामन बिना खाना नहीं खाए, नहीं पिए छे, तो तोरा सबके आबा के चाहिए ना। ला ना। ना दा। हमला मैं नहीं कहै का। ओहि बेर जे भेजलियो बाबू के, हाँ। तऽ कते तोहर सास बेजती कर के भेज देलखिन, बाबू ओतऽ से रोइते अइलो। सुन ना, हमर सास के तऽ वएह आदत छै, तऽ की करबै? भैया के पठा दे ना, आइ के दिन में तऽ कम से कम पठा दे। ठीक छै, पठा दै छी। दीदी, दीदी, आइ कथी है जे बजाबै छ गे? नहीं याद या? नहीं। एकटा बहिन अछि अहूँके भैया, अहाँ ई राखब ध्यान यौ। एकटा बहिन अछि अहूँके भैया, अहाँ ई राखब ध्यान यौ। आयब हमर गाम अहूँ यौ भैया, भरदुतिया पावन महान यौ। एकटा बहिन अछि अहूँके भैया। ओ भरदुतिया पबनी है? हाँ। यहाँ तऽ हम आबै छियै का। जल्दी आबो ना। हाँ, ए दीदी, हमरा ला खीर बना के रखिए, हम आबै छियै। बौआ, तू बात करता, हम ओरियाबै छियौ सामान सब। हाँ, जल्दी तैयारी कर। हाँ दीदी, आबै छियै हम, बुझले? ठीक छै, आबो ना। हाँ ठीक, लख लख। ठीक। लख माय गे। हाँ। जल्दी तैयारी कर। हाँ, ये ओरिया लियौ। हम दीदी ओतऽ देबै, दीदी ओतऽ देबै। हाँ, ले दीदी। ले, सुन ने। हम्म? तू तऽ और बेकार आदमी छी। बेकार का मैं गे? बॉलिंग नहीं है, बॉलिंग। की करबी बॉलिंग लगा? मुंह में लगेबै ने, दीदी ओतऽ जाइ छियै छै। बड़ सुंदर मुंह छै, सुना ने कहै छै। हाँ। जेबहो ने दाइ उठन? हाँ। दाइ में सब सामान हम बीध के दऽ देलियौ, बुझलहो? ये बोला में? हाँ। हाँ। तऽ दऽ दीहो दीदी हाथ को। आ भाड़ा के पाइ दी न, 10 रुपैआ। टेम्पू पकड़बै तऽ केना देबै टेम्पू वाला के? आ देने छलियौ से भिनसर। ओ तऽ कॉपी लऽ देने छली। सुन न बौआ। हाँ तऽ ने। गाड़ी में जेबहो ने तऽ सरिया कऽ जइहो, बुझलहो? आ दाइ के साउस बदमाश छै ने, तऽ नहि किछु बोलियो उलियो आर, बुझलहो? ओ। सब सामान सरिया कऽ दऽ दिहो दाइ के हाथ को। अच्छा, दाइ के दऽ देबै। हाँ, आ सरिया कऽ अइहो। ठीक, आ टेम्पू में पकड़ लेबै लोहा कर हाथ से की? हाँ। ठीक। आ देखियो दाइ के केना रहै छ, नहि रहै छ, से केना देखने अइहो। सब बात हम पूछि लेबै दीदी से। हाँ। सब पूछि बात। लिहो। ले लख। ठीक। जाइ छियै, लेट भऽ जेतै। सरिया कऽ जइहो बाबू। हाँ। गाय के पानी पिया दी है। हाँ, हम पिया देबै, तुका चिंता तू नहि करिहो, जा खाली सरिया कऽ जइहो आ दाइ के ठीक। देखने अइहो। ठीक है, जाइ छियै। आइ हमर भैया अयथिन, मायके फोन कऽ देलियै, जल्दी पठा देतै। अङ्गना नीपै छी हम, बाट ताकै छी, आइ भैया एथिन ना, कखन भैया एथिन ना। अङ्गना नीपै छी हम, बाट ताकै छी, कखन भैया एथिन ना। आइ भरदुतिया के दिन हमर भैया एथिन ना। आई भरदुतिया के दिन कखन भैया ये। एथिन ना। ई कथी नीपा पोती करै छी भोरे भोरे? घर में सब काम पड़ल है, बता, चूल्ही ओन्हाइते है, घर ओन्हाइते है, बिछाओन ओन्हाइते है, आ ई कथी भोरे भोरे नीपै छै? भैया नीपै छी की? मैं आई भरदुतिया छी, हिनका नहीं बुझल छिन। भरदुतिया है जे भरदुतिया है, पहले जो ना नाश्ता पानी बना ना, घर अंगना बाहर गो ना, भरदुतिया है। नाश्ता पानी तऽ सब दिन में होबे करै छै, आइ तऽ सबके घर में हिना लेट सेट होइ छै। आइ आइ भरदुतिया छै, भाई बहन के पर्व छै। ए भाई के रहे पबनी चाहे बहिन के रहे पबनी, जे हमरा तू नहीं जाने छे जे भोरे भोरे उठे छी हम, दवाई खाए के रहे है, नाश्ता पानी करम तब ना दवाई खाएब। मैं तऽ कहीं देर के काजे छी, हाथ भैया के पूज लेबै आ तकरा बाद तऽ खाय पिए ला बनायब, खायब, सब प्राणी रहब। ए, हाथ भैया के पूज लै छी आ तहन खाना बना देब, से सब हम गप नहीं बुझै छियौ। जो पहले घर द्वार बाहर खाना पीना बना, जाइ छी हम बाजार। केना बजै छौ तुम्हार? केना बजत माय? ये बाजार जाइ छलियै ने पहिले हम। ना मैं सबके घर में लेट होइ छै, हमरा हमरे करे के छी ना, हम कर लेबै भनसा भात सब चीज कर लेबै, बर्तन भाड़ा सब कर लेबै, फिर टेंशन नहीं लेथिन, आराम से रहत ना, जात ना हाट। तू तऽ जात गोरी हमरा टेंशन दै छै। बाजार जे चलै छली ने हम तऽ सब कहै छलै बाप रे हाथी चलै है, अभी हमरा सब कहै गिद्दर चलै है, हैं? ताहिमे हमर कोन गलती? हम हिनका ख्याल ही नहीं दै छियनि। ख्याल नहि दै छियै, एते लेट लेट के खाना आइ बनेबे, ओहे से हमरा आधा शरीर घटि जाय। मैं एक दिन लेट बनला से की भऽ जाइ छै? दू बार भऽ जाइ छै, आदमी पेट कटा जाइ छै ककरो। आ पर्व तिहार के दिन में तऽ अहुना लेट भइए जाइ छै। आइ भरदुतिया छै, मैं आइ खुशी रह के चाहिए आदमी। आइ भर दुतिया रहे चाहे खर जितिया रहे, हम नहि कुछो से सब जानै छियौ। जो पहिले बना कऽ भनसा भात तहन कथी के अपना हल्ला निपट होइ करियै। है यार? की भेल ये? हे नहि सुनै छियै अहाँ? की भेलै? बे ई तऽ हमरा आइ खाए लए नहि देतै, भुखले टटा के आइ मरतै ई, हमरा बतैयौ। की बाबू भेलै कनिया? किछु नहि भेलैया, सब दिन तऽ नाश्ता पानी खाना बनबिते छलियै, आइ भरदुतिया के दिन छै, तऽ बुझिते छथिन तऽ हमर भैया आबऽ वाला छथिन। मैं फोन केने छलैया तऽ कहली कि भैया के हाथ पूज लै छियै, तकरा बाद खाना बनैतियै ने। कनिया सही कहि रहल है। हैं, अहाँके नहि भए है तऽ अहाँ नहि पूजबै? ई कनिया के तऽ भए है के ना, तऽ कनिया तऽ अपन पूजा पाठ कतला छोड़तै? हैं? तऽ कनिया पूजा पाठ बाबूजी, कथी लए अहुना हमरा छोड़तै? एकेटा भाई यऽ। एना एकेटा- कतला बाजै छै? एकेटा भाय रहै चाहे 10टा भाय रहै, हमरा ओहिसे मतलब नहि। पता है अहाँके भरदुतिया पाबनि आइके महापर्व है, भाय बहिनके पाबनि भेलै। जेना छठि होइ है, दिवाली होइ है, अनेक रङ्गके पाबनि होइ है, तेनाहिते भाय बहिनके पाबनि भेलै ई महापर्व। महापर्व भेलै आ हम अपने छी बड़का पर्व, हमरा पेट में दाना नहीं है, चलै छी से देह तलमलाइए हमरा। गे मगी, तू जखन तखन देखै छियौ खाय खाय केने रहै छै, तोरा खाइए के तऽ चल होटलमे खिया देबौ। होटल के दाना पानी नहीं खाइ छी, होटल में पिलुआ रहै है, खाना पानी में बसिया खोसिया दै है, हमर तऽ सेहते बिगड़ि जायत। हाँ, तोरा होटल में बसिया देतौ, चल तू हमरा साथे चल, जते खाइ के तो खाइयो खियेबौ, चल। गै मौगिया, अभी तऽ जखन तखन एकरा देखै छी खाय खाय केने रहै। चल आइ 7 कट्ठा बेचो बिको जेतै तऽ कोई टेंशन नहीं कर, चल जते खाइ के खियेबौ तोरा, चल। चल चल करे है, अभी तो हम चल जा छो मौगिया, आ बाद में तोरा हम ओल बेल चुकता कऽ लेबो, सोच लिए। मैं फेर देखी। रुक जात ना, बनाइए दै छियै कनि देर के। नहीं कनिया, अहाँ पाबनि करू। माथा पर बैठा लू नहीं कनिया, अहाँ पाबनि करू। फेर देखी ओना नहीं कर, चल हमरा साथे चल। चल हमरा साथे चलू ना, अखन तऽ चलिए तखन जाइ छी। एकरा भूख बाद में मोल बेल मौगिया चुकता कऽ लेबो, से देखैत रहिए। मैं एगो औरत छथिन आ तैयो एगो औरत के भावना के नहीं बुझै छथिन। सब अपना भाई के लेल करै छै कि भाई के लम्बा आयु हो, हमर भाई हो ने सुढंग छी, हम तऽ करबे करबै। आइ हमर भैया एथिन ना, बाप रे, भैया के नीक नीक चीज खुअबै, पहिने हाथ पूज के भैया ला लम्बा आयु करबै, भगवान से औरदा मंगबै हम अपना भैया ला, आ तकरा बाद भैया के नीक नीक पकवान बना के खुअबै, भैया के कहबै भैया आइ यहाँ रहि जाउ एतऽ, कते नीक लगतै, हमर भैया आइ एतऽ रहि जैतियै, आ तकरा बाद भैया के नीक नीक चीज कऽ के खाय लए दैतियै। बाप रे, आइ सब बहिन सब कते खुश हेतै कि सबके भाई के हाथ पूजे के समय भेटतै। भाई के लेल औरदा मांगतै भगवान से कि हमर भाई बहुत ही दिन जिए, 100 साल जिए। हमहूँ अपना भाई के लेल औरदा मांगे भगवान से। दीदी आबि गेलियै अहाँ, गोर लगै छियै। खुश रह, खुश रह, बैसा ना। हाँ, बैठे छियै ना। बाप रे, हमर भाई चलि गेल। की लेलhu ओहिमे? मैं अथी पठा देलकौ हन, मरुआ के आटा। मरुआ के आटा? हाँ। अच्छा रह दहो, बैसा। मायके तहिना रहै छै, किछो किछो मोटरी बान्हिते रहै छै। बैसा ना। बैठलियौ तऽ। आइ पर बैसू ना। आइ पर? आइ पर देल पीढ़ी रखने छियो, आइ के दिन में एना नहीं बैसै छी कोई भाई। आइ पर तऽ पूजा मैया होतै, तऽ यही पर हम बैठबै। आ आइ भाई के ना बहिन सब पूजा करै छै, हम तोर पूजा करबो, बैसू ना। भाई बहन के पलब है। हाँ। बैसा। ई अपना राखी बंधन में जे में बनले लई छे वाला है। हाँ, हाँ, हाँ। ओहने समझू ना, इहो परब ना ई करै छी बहिन सब अपना भाई के लंबा आयु लेल। हाँ, हाँ। जे हमर उम्र आगा बढ़। हाँ। एकरा कहै छी भैया दूज। भैया दूज? भैया दूज, हाँ। ए मैं तो कहल के भरदुतिया। उहे भरदुतिया देहाती भाषा में लोग कहै छी हो। ओ। भैया दूज होइ छै। भैया ओ। हाँ। केहन छौ? नीक छियौ। परसू खुना ना हमरा सर्दी भऽ गेल छल। सर्दी? हम्म। दवाई लेला? मैं गोटी आनि देलकै ना। हाँ। ठीक भऽ गेलियै। ठीक भऽ गेला? हम्म। कार्तिक महीना पावन छै भारी, भरदुतिया नाम छै करियो। कार्तिक महीना पावन छै भारी, नाम छै भरदुतिया यो। आस लगने छी हमहु भैया के, अयथिन भैया हमर आज हे। भैया ओ। हाँ। एना रखो ना। रखा जाओ तो। एना रख ले रहा। दीदी गे। हाँ बोला ना। अरबा चारकोटा वाला बुझाई है। नहीं हो, अच्छा अच्छी एना नहीं बाजा के चाहिए। हाँ हाँ रखा। गंगा नेतलक जमुना के, हम बजलहुँ अपना भाई के। जेना जेना जमुना के धार बहे तेना तेना हमरा भैया के औरदा बढ़े। एना करो न हो। क्या नहीं आवता गे? हाँ। गंगा नेतलक जमुना के, हम नेतलहुँ अपना भाई के। जेना जेना हम जमुना के धार बहे तेना तेना हमरा भैया के औरदा बढ़े। गंगा नेतलक जमुना के, हम नेतलहुँ अपना भाई के। जेना जेना जमुना के धार बहे तेना तेना हमरा भैया के औरदा बढ़े। गंगा नेतलक जमुना के, हम नेतलहुँ अपना भाई के। जेना जेना हम जमुना के धार बहे तेना तेना हमरा भैया के औरदा बढ़े। गोर लगै छियौ भैया। दागे। हाँ। ई दे आ मैं देन छला हमरा बूट कुट खाला बुझलही त ई ले। रखा ना, ई सब की होइ छै? नहीं, मैं कहल के छल की हाँ। जे ई जे पाइ कौली नहीं देबही ना, हाँ। त नहिला कल गलीप भ जेतै। मैं कहल गो? हाँ, तें दुआरे विध होइए ना, कियाकि भाई बहन के पलव में भाई के हक बने है कुछ दिए के। हाँ। ले। ठीक छै, सुने ना। खाना बनाबे में तो आधा घंटा लगिए जतै, तब तक तू सेव खा, ठीक छौ? ला ला। हाँ खा ना। बाप रे बा, एते दाल लोक भात तरुआ उठलक। कऽ दै छियौ की? 700 के बिल बना देलक हमरा तऽ। हाँ। खा खा। गे गे बैमनमा के बेटी ये कथी भाई के काट काट के दै छी सेव ताजा ताजा हमरा ला तऽ बसिया रोटियो नहि छलौ तोरा। मैं खाना नहीं बनल छै ने। ने खाना नहि बनल छलै। सेव खाइ सेव। गे माँ बौआ कखन एलौ? बम गोल आ, लगै खुशी छी। रहू, खुशी रहू। मैं गोल लगै छी। बता घटा। हे, ओना कथी लए करै छी अहाँ, आँय? ओना लोक केना करै करू? छै? हमरा नाना में तऽ नहि छलै हन एकरा रोटी बसियो जे देत रहै कनि हमरा देह में चक्कर हमरा आबै छला। भाई के ताजा ताजा फल खिलबै है। की हेतै? पबनी छलै ने भदुतिया पबनी। प्रसादी प्रसादी में के सेव बचल छल तऽ कहली कि नाश्ता करा दै छियै आ खाना जाइ छियै बनाबे तऽ सब आदमी खायब ने। हँ, नहि कनिया, ठीक केलहुँ अहाँ तऽ। बौआ दीदी के बड़ मीठ लगै है। बाप रे, पेट पोसा। और सब बढ़िया छी न? हाँ नीक ठीक है। आ बाबू के तबियत खराब छल, ठीक छै? ठीक भऽ गेलै, बकरी खुटा देलियै हन आ तब एलियै एतऽ पलू। आहा। एते पर एलियै हन पेट पोसै ला। मैं एना किया पबनी के बजै छौ? बहाना कऽ के। ये अन्ना कथी लए बजै छी? दीदी देखै छी की कहै हम। दीदी देखै छी की कहैया। बाबू, हमला दीदी बजेलक हन भलडुटिया पबनी मे। भात थरिया खाइ आउ न कनिया। मैं एक हमरा नहीं देखा चाहै छथिन लेकिन हमरा भाई से तेना नहीं करथू। गे चुप गे बैमनमा के बेटी, खाली हमर शिकायत करैत रहै छै। हमर बाप की हिनकर रख ई हरदम अंगना आबिते मातर काय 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 केने रहैया। हे चुप रहू। चैन से नहि बैसै है। चैन से नहि बैसै है। मैं हल्ला नहीं ना कालू। नहि बौआ, अहाँ खाउ। कालू। खाउ। मुँह नहि काना बीच में दोकान कालू। दीदी हाँ हमला कोई मुँह का नहीं है। मुँह मैं कान। एना नहीं बस सुन ना की कह जतै हमरा घरे। हम दोनों भाई बहन अपने बाप खानदान एना के हमर छी। बाबू आयल रहथिन तऽ माय एहन एहन गारि पड़लखिन जखन तक हमर माय कहैया कि बाबू कतौ नहीं जतौ कतौ जतौ जतौ तोरा ओतऽ कहियो नहीं जतौ। बोले किया? तऽ तोर सास बेइज्जत कऽ के पठा देले छौ। गे चुप गे बैमनमा के बेटी, के कखन बेइज्जत कलियो गे? बाबूजी हमर बाबू हिनकर की राख लेने छी जे बेईमानमा बेईमानमा माय कहै छथिन? नहि कनिया, एहि हमरा बात के बाबू बुरा के नहि मान। किया बेईमानमा कहै छी अहाँ? तऽ बैमनमा बौआ के कहैया तऽ अहाँ कथी चुपू कहियो? न, अहाँ नहि लागू। इहो नहि ते भन भनाइत रहै, बड़बड़ाइत रहै। बाबूजी यहाँ कहैया कि बाप टोल बेईमान हम। नहि नहि बैसू। केकरो पाइ हमर बाबू बेईमान नहि नहीं रखने हो है। बेटा सब कुछ धऽ लेलको, खाली हाथ बेटी के भेज देलको। मैं बेईमानमा एना नहि हो तऽ करत। कथी हो? आब हमरा बर्दाश्त से फाजिल बाबू भऽ रहल बार छै। बर्दाश्त से फाजुल ए? है। हमरा कथी जे भेज करै देलकै? छै से करत। कथी भेज देलकै? 5 किलो जे मलुआ के आटा मल में भेज देलकै हन। हे तऽ मड़ुआ के आटा के खाए? मड़ुआ के आटा हम खा के कारी नहीं भऽ जाएम? आँय एते मेकअप आर कऽ के जे अयलू हन बाजार से। गै कनियो का चुप रह न, कथी लए बाजै छै बलर बलर? ये ये एते बोलै छी ना तऽ अहाँ कद के छोटा छी, बुझलियै? हमरा बजे दियौ। बौआ रे चल घर में। चल घर में। चल ना। छिपाओ खाना दारी। बनाबै छी खाइए चल। खाना एतऽ रहबै तऽ बनैहे। पगला जेबै, चल ना। आटा ललै छौ मरुआ के। तू छोड़ दही ना, राख देबै हम। चल। पेट पोसा रे, कतऽ जेबै घर में? चल गे दीदी घर में पेट पोसैला। भैया घर पर तऽ खाय ला मिले नहीं है, हियाँ पर देखै छियै एगो सेव घर पर नसीब होइत होतौ कि नहि, आबै छै हियाँ सेव दकरेला। भैया घर में चला ना। घर में हम नहीं चला चाहै जा। छी कि हमरा चलते तोर बेइज्जती हो। रुक दीदी, हम घर में नहीं जेबै। आ अहाँ सही कहलियै, हम पेट पोसै लए एलियै हन। पेट लेकिन पोसा जे है पेट पोसा के बेटा अहाँ नहि। अपन धन दौलत पर एते गुमान नहि करू, बुझलियै कि नहि? नहि तऽ अहिना जे धन दौलत बर्बाद भऽ जाइ है। घर दुआर पर आयल अतिथि के यहाँ सब बेइज्जती कऽ दै छियै, ई कतऽ के रीति रिवाज है? ई भाई बहन के पर्व में एकटा बहन के दुआर पर भाई एलै हन आ तकरा यहाँ जेहन तेहन बात कहै छै, पेट पोसा भीख मांगा के बेटा, बेईमानमा के बेटा। तऽ केहन केहन बात करियो, आरती उतारियो रे पेट पोसा। भैया चुपा ना। दीदी हाँ हमरा ई बेइज्जती बर्दाश्त नहीं होइया, हम जाइ छी हम घर जाइ छै। हाँ जाइ छियै भर थारी जायब नहि तऽ की अहाँके ई जलल कटल बात सुनल हम एतऽ रहू? हम कहली बहिन लग जाइ छी, 2-4 दिन रहब, खायब पियब तखन बाजब, आ यहाँ सब तेहन मिनट रहल पार नहीं लगै। 4 दिन रहम, ये 4 दिन रहम से 4 साँझ उपास चले जाइया, पेट पोसबे 4 दिन। देखै छी दीदी। 4 दिन में सोचे है एकदम हाथी सिलटा भ जाओ। दीदी। हाँ। हमरा अब ई बात बर्दाश्त नहीं होइए। मोटले मोटले हम जाइ छियै। एक तऽ हमरा यहाँ बाबू के बेटी कऽ देने रही, तऽ हमर बाबू जे तबियत ओकर बार बार खराब हो जाए चिंता से। बड़ चिंता, बड़ चिंता। दुनू बाप बेटा तऽ तेरे चक्का पुतने रहा कपार में हमरा थोपैले। लोग सबके घर देखी ना जे सम समधी तऽ घर भरि देलकै हन, आ ई भिख मंगवा के बेटी। देखू अहाँ जे है बहुत बैमनमा के बेटी नहीं तब। गमोगी। भीख मंगा। तोरा बाजै बिना नहि रहल जाइ छौ, आँय? भैया, नहीं बाज। पाहुन पुरुख आबै है तऽ ओकरा मानदान करै है कन, केना बाजै है कन, बेइज्जती करल जाइ रे। ये मानदान करे हैसियत वाला के, हैसियत वाला के, भिख मंगा के नहीं मानदान करै छी। हे चलू, मानदान करै छी। एहि भरदुतिया के दिन में सब बहिन चाहै छै कि अपना भाई के खुशी राखू, नीक से खियाउ पियाउ। आइ के दिन में तऽ कम से कम खुश रखै छी। एगो हमर नसीब, हमरा भाई के बेइज्जत कऽ के बच्चा ससुर भगा देलक। दीदी, दीदी। की भेलो? बचला जे सेब है से लाना, खा लै छी। सब कुछ से जे है रोख माने के चाही, लेकिन पेट से रोख नहीं माने के चाही, बुझलियै? हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।